कते मजा अबै छै। सब छौड़ा सबके देखै छलियै पतनुक्का खेलाइ, हमरो मन भेल, लेकिन सकबे नहि करै छी, तऽ अपन सुतल छी, हवा बहै है। एहिमे तऽ मन होइए गीत गाबऽके, पतझर सावन बसंत बहार, एक बरस के मौसम चार, मौसम चार, पांचवा मौसम प्यार का इंतजार हे गे। बड़ा सुंदर लगे छै। ओना ने जिसका हम कह देली। कैला तोरा चीज कहू हैं, हमरा बियाह दान नहीं होते तऽ हम तऽ एहिना ने आदमी के पटबै। देखी, चारि आदमी के पटबै तऽ एको आदमी तऽ हमर घरवाली बनतै। ओ नकला बजे से दिमाग नाम के चीज नहीं कन को। दिमाग है, घरवाली नहीं है। तो बियाह कर गो। तऽ बियाह करेला तऽ लड़की भेटा चाही ना। तो तोरा जैसन के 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 भेटतो लड़की बियाह करेला? आर से जे किछु कही, हाँ। तोहर हाइट हमर हाइट मिले ही नहीं, कनिका एना सेट कर ना। केना से केना सटी तोरा में दिमाग नाम के चीज नहीं है। तो जे गाड़ी अबै छी से मुंह बड़ चिकन लगै। एकटा बात कहत। हाँ, कह। तू हमरा बाप के काका कहै छी, कहै छी ने? से तऽ गाँव में लगतै तऽ कहि दै छी। तऽ सुन न, हमर भैया के कहै छी भैया। देखी तऽ, काका के बेटा भैया नहि भेलै? तऽ हमरा के ले लाइन मारै छै। हूँ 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 गै, सौंसे गाँव ओझा चलब ककरा सोझा हैं? सौंसे गाँव जे काका बाबा बनतै तऽ लोक कुमार ठेले रहि जेतै। तऽ रह न, दोसर के लाइन मार न, हमरा के ले मारै छै। ई बात सब नहि बाज, तोरा कहै छियौ कनिका हाथ कम निकल। कनिका कॉम्प्रोमाइज कर ना। कैला करू कॉम्प्रोमाइज से? कनिका कऽ लेबै तऽ कथी भऽ जेतौ कॉम्प्रोमाइज? हम नहि कहै छी कॉम्प्रोमाइज। जा, जा, नौटंकी करै हब। या माय गे, जो जतऽ जेबै ततऽ आइ ने काल्हि तऽ तोरे पटेबै, ककरो ने पटेबै, तोरे पटेबै। या दैया गे दैया। आ पता झर सावन बसंत बहार, एक बरस में मौसम चार, मौसम चार। सब कपड़ा सब सुखलो नहीं, रौदो नहीं। भौजी। आय। लवली कतऽ गेल? खेते दिसन गया है लवली तऽ। खेत दिसन? हाँ। आइ केना सूरज उगलै तऽ खेत दिसन चलि गेलै। की जाने गेल, कहै छलो घूमऽ जाइ छी, घर में बैसते बैसते बोर भऽ गेलै, ताहि दुआरे हम कहलियै चल। घर में कथी काम कर सके है ला ना जाय खेत में काम करे। या चलि तऽ एलै। कथी भेलै? अहीं के बारे में पूछे छलो कतऽ गेल। कतऽ गेल छलियै? खेत दिसन। आ ये मुँह केला सुखवाले कथी भेलै? ओ लडुआ सब दिन जिसका अबै है हमरा। लडुआ? हाँ, गाछी पर चढ़ि गेलै, आबै छलै तऽ छू छा करै छलै, बियाह करबो, गंदा गंदा बात सब बजै छलै। उ सार के ई औकात है हमरा बहिन का जिस करे वाला? हाँ, जिसका अबै है। छुओ छा करै छलै? हाँ तऽ कथी? देखियो, हमरा कहे भाई आ भैया के कहे भैया आ बाऊ के कहे काका, तब सार अपना बहिन के अथी करते। केना दुना बात सब बजै, खराब खराब बात। हम कहलियै नहि एना कर, तैयो करै छलै। हे एकटा बात, लेकिन उ देखऽ में है ओहन, लेकिन है एक नंबर के उ कमीना है आदमी, लबरा है एक नंबर के। हम कोनो नहीं चिन्है छी ओकरा। आइ से नहि, कते दिन से जिसको अबै हम नहि कहै छली सबके। तऽ कैला नहीं कहै छली? कहऽ पड़े है ना। हम कोई ओहन कोई ओहन विश्वास के नहीं ओहन करते। ओहन के तो जूता से मारबे। आइ लड़की के जिसकेतै, आइ उ ओकर बहिन पड़तै तकरा जिसकेतै। सार के माय छोड़बै ने, जाय जाय माय देख देबै। कतऽ गेलै? ये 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 बौआ। आइ जाय के सार के हम छोड़बे नहि करबै। देखू ना, ई पागल भऽ गेल। ये सुनू ना, कथी? समझदारी से काम लियौ ना। एना जे करबै, ओकरा हानि नुकसानी करबै तऽ भरि गांव के लोग आही के थूकत आ बहिन के बेइज्जती हेत ना। सार के आज मारे देबै आइ हम। सुनू, समझदारी से काम लू, ई छोड़ू। काल्हि काल्हि रक्षाबंधन है, हाँ। बुझलियै? काल्हि ओकरा प्यार से प्रेम से बात कऽ के लाउ आ ओकरा ओकरा से राखी बनवा दू आ अपने मने बहिन भऽ जतै। राखी बांधतै तऽ बहिन नहि हेतै, रिश्ता हाँ, नहि हाँ। बन जतै। तब हाँ, देखो के सब ओहो सही। ओने कऽ के सबक सिखाओ। ई गप ठीक है। हाँ। काल्हि का देखबै। काल्हि भोरे के इंतजार करू, ओकरा हाँ। ओहने सबक सिखाओ। होते आ चिंता बुझलियै नहीं। ना? हाँ, बुझि गेली। हाँ तऽ चलू, अपन अपन काम करू, काल्हि के इंतजार। होते, हम आबै छी ताले। ला। ला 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 ला, चल गे संगी लगा कपंथी, पवन संग उधियाई, हम सब तितली बन उड़ जाए। राम राखी बांधि दै छी। राखी। ई रोपल। आ तोरा दोसर राखी नहि भेटलौ? नहि, इहे वाला भेटलै तऽ कथी करियै हम? खाली सब बाज जहिया राखी बंधबै तहिया सस्ते वाला बान्है छी। ये माय के लड्डुआ। लड्डुआ। भौजी, ये भौजी। कथी भेलै? ये लड्डुआ, लड्डुआ हे। हाँ ये बौआ, ये ई तो लडुआ जाय है। हाँ। अहाँ जाओ अगाड़ी, अहाँ ओकरा फुसलाउ हम सब अबै छी पछाड़ी जल्दी चलिए चलू बौआ ये चलू ना। आइ है ओकरा पकड़ के थूरो के है आइ जतऽ छोड़ऽ भऽ के गेल। नहीं है आ राखी बनवाबऽ के है बहिन बनाबऽ के है। चलू ना ओ रंग बिरंगक फूल फुलायल छै फुलवारी में बेलक बेल चिड़ैयन कैया बारी झाड़ी में अनिया ना गेदैया गे बुझाइया लाइन पर चलि आयली जाइ छी देखै छी कथी कोई अनिया ना कहू ना कहली ना अहाँ से हमरा काम है अहाँ से हाँ अरे यहाँ पर तऽ जान हाजिर है जान हाजिर है हाँ भौजी देखता भौजी के कैला बजबै छी? भैया कैला एना हल्ला भौजी कैला हल्ला करै छियै ओ हम भैया तऽ वहाँ भैया भौजी से तऽ हम रुकि जेबै बाप एनी आब जल्दी हाँ कह कह ना की बात है केना की बात है केना आय ठीक है आइ कैला यहाँ सब एना करै छी कह यौ अहाँ कते नीक आदमी छी की ई की कहू लाज अहाँ के होइए। बात प्रचार हमरा सबके घर में होइते रहे है की हैं? हाँ से बात है हाँ आइ तऽ एते इम्पोर्टेंट दिन है ना हाँ। अहाँ के लागे आइ कोन दिन है ए अहाँ लवली के बड़ पसंद करै छी कहाँ दुनी हाँ या भौजी या बड़ पसंद करै छी हाँ तऽ अहाँ जे ओकरा पसंद करै छी तऽ अहाँ के लागे एकटा गिफ्ट है गिफ्ट आ भैया गोर लगै छी भौजी तोरा गोर लगै छी हाँ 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 जियो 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 तऽ देखाओ देखा दो गिफ्ट हाँ कनी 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 पकड़ू ना लवली है पकड़ा के की बात है हम देखै लए तैयारी छी यहाँ जे गिफ्ट देखब ना तऽ फैंटे भऽ जायब ओते बड़का गिफ्ट शादी से पहिले रेडी वन टू थ्री ढेंटे रे क्या तो यार ई कथी है हैप्पी रक्षाबंधन रक्षाबंधन तो हमरा कैला देखबै छी हैया भाई है ना माय गे अहूँ अहूँ तऽ भाई छियै ने ओकर है क्या कहलक हँ? हम नहीं हम भाई ताई नहीं छी हमरा अपने दूगो बहिन है ऊ ऊ है अहाँके काका के बेटा तऽ भाई भेलै तो काका के बेटी है तऽ बहिन नहि भेलै तो पूरा दुनिया काका बाबा रहते तो लोग बियाह नहीं करते लियो लवली लियो राखी बांध ये बात नहीं हुआ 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 बाबू छोड़ ना रे पकड़ ना रुक ना पकड़ जमाई जमाई का जान बचे तो अल्लाह जमाई जमाई का जान बचे तो अल्लाह जान बचे तो लाख रुपया नहीं जाए जमाई जमाई हे बच गली गए बाबा क्या क्या माई क्या बा हे मर गया आधा माई गए हे क्या दे आधा है नहीं गए हे गए हम ना हे भाई के भाई हे या दिन से यार काज नहीं करबो गए हे क्या नहीं करबो गए हे क्या हे क्या नहीं गए हे राखी ने बांधा गए भैया मेरे राखी के बंधन को निभाना लवली छोटी बहन को ना सताना टीका लगन टीका टीका चंदन गदया गदया लाइटर नहीं है दूर लाइटर के मार गली ओने उठराग ना गे निमन नहीं होतब गे एकटा गीत गाबै छी लाडवा इसे समझो ना रे तुम गदार भैया अरे इसके मतलब है लवली का प्यार भैया भैया भ गेलो भैया भ गेलो गदया गे केहन लागलो आय? चिड़िया कोई आब के अपन बहिन के जिसकेबी गाछी पर फुदक फुदक के आय एगा राखी कहीं कोई लवाला हम आइ दिन से नहीं करबो रे, यार काम जब राखी बन्हा गेलो तो बहिन भाई के रिश्ता जुड़ गेलो खोइलो के फेंक देबी तो बहिन होतो जमाई खोजो के लागी जमाई के चुप गए बड बजै छै तो बड़ चोतरी भऽ गेलै है सैया मुरी भाई में भैया मुरी साई में करै छै भैया हो ओ भैया दाम दे छना दह ना भगले के भगले चिनिया कहि के बहिन छिया देखी तोरा कते खूबसूरती बो लवली के भाई बने के मौका मिललै चलू ए, जमाई खोजो चल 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 बाय बाय भैया भैया बाय गोर लागी ना गोर गोर लागै छियै चल चल जो गए तोरा जर ले भेटतौ गे एगा बहुते दिन आ सोचे छलियै जे केकरो से लव करब से हमरा लव साथी में बहिन बना देलकौ गे।